कनिया, ये कनिया, कनिया बहरा के इम्हर आउ। की कहै छथि? कहलहुँ हेँ कि लीड लेने आउ आ कनि एहि दुनू लिफाफामे कनि नाम लिख दियौ तऽ। लाबत छथिन तऽ ओसभ बड़ मकठी कनिया, किछु नहि हिकसँ निकलैत रहै छनि दोसर लए। हुनकर जमाए विदा भऽ कऽ जाय लगलखिन दुरागमनमे तऽ कहै छी कनिया, पियरका 1.5 हाथके पन्नीमे 5 रङ्गके फल देने रहियनि हम। नारियल नहि कहू, छहोरा नहि कहू, किशमिश नहि कहू, काजू नहि कहू, मिश्री नहि कहू, सुपारी नहि कहू, एक जोड़ जनउ नहि कहू, 51 टका रुपैआ नहि कहू, सब चीज लऽ कऽ दऽ आयल रहियनि। ओतहि हमर बेटी दुरागमन भऽ कऽ जाय लागल, हमर जमाए विदा भऽ कऽ गे मैयो सगरमिया पियरका पन्नीमे एते रास सौंफ खाली, के कहै छै जनउ, के कहै छै सुपारी, आ 11 टका। एतबे नहि, पर साल हम उपनयन केलहुँ पोताके, से भीखमे 11 रुपैआ आ चुमानमे 11 रुपैआ दऽ गेल रहथिन। एखन हम जे नहि गेलियनि हेँ, गीत गबैत हेथिन जे पोतामे दऽ एलियनि आ हमरामे नहि दै लए एलखिन हेँ। नहि छलियै, मौसी ओतऽ रहियै तऽ केना जैतियै, एके दिन उपनयन रहै। लिअ, लिख दियौ दुनूमे। ई तऽ लिफाफा छनि, किनकर नाम लिख दियनि? हँ, आब लोक लिफाफेमे पाइ दै छै। लिख दियौ ने, बौएके नाम लिख दियौ या अपन ससुरेके नाम लिख दियौ। ई तऽ दूटा छनि माँ। हँ कनिया, दूटा छै। एकटामे अहाँ लिख दियौ 51 टका आ एकटामे लिख दियौ 251 टका। एमा एके आंगन देथिन ने, तऽ ई फेर दूटा लिफाफामे किया एके आंगन देथिन पाइ? दूटामे एहि दुआरे कहलहुँ हेँ कनिया कि हमर पोताके उपनयन जे भेल रहए तऽ घड़ी साड़ी देने रहियै, तेनाहिते हम नहि छलियै उपनयन दिन, हमरा लए साड़ी रखने हेती, साड़ीके अबेस पाती करती तऽ 251 रुपैआ दऽ देबै, आ नहि देखबनि जे तेहने सन जकाँ तऽ 51 रुपैआ दऽ कऽ आ चलि अयबै, 251 वला लिफाफा जतनिहे रहि जेबै। दौड़ जाथे माँ, हमरा लगै छलै कि हमर बियाहमे हमर माँके कोनो चीज जे नहि देलखिन भार दौड़, खाली हमरे माँ लगमे ई कंजूसपन केलखिन। ई तऽ सरो समाज लगमे पाइके कंजूसपन करै छथिन, खुलि कऽ नहि देबऽ चाहै छथिन। केना एना करै छथिन इहो? नहि, हम तऽ कंजूस छियै, हम तऽ ओते दिन जीबे नहि करब, नहि तऽ देखतहुँ जे अहाँ लोकके दान केने घुरै छियै। अहाँके केओ दऽ जैतै 11 रुपैआ, अहाँ दैतियै 1100 रुपैआ। हँ, ओते दिन नहि जीतथि तेँ, नहि तऽ रहितथि आ देखतथिन जे हमरा केओ 11 रुपैआ दऽ जैतथिन तऽ हम हुनका जान उपछि कऽ दैतियै पाइ। हँ ये, केहन अहाँ दानी हैब, सब देख कऽ बैसल छी। ओहि दिन हमरा 1 टका नहि रहए खुल्ला, घरमे एकोटा खुल्ला पाइ नहि रहै। कहलहुँ जे कनिआ 1 टका अइ तऽ दिअ, सलाइ लेब। से अहाँके तऽ जुड़बे नहि कयल आ लोकके जाइ छी अहाँ हजारक हजार परोजन पर दै लए। चुप रहू।